रे सुनबे सवा के रे लोगा, अरे एलै रे राज भैया आबा जनता के। आबा की करतै राजा रे महाराज, जना जना मन हेतै तेना तेना करबै रे। संता रे। हाँ हाँ। चोंगा पानि पिए ला पानि काटि लिअ। हाँ हाँ, वएह पानि पिए वाला काम लागि जेतै। मालिक के जे छै ने, एहन एहन 10टा बाँस दूरो हेतै तऽ कोनो फरक नहि पड़तै। एहिठाम राखि दे भैया। राख। छै एहिठाम गुनो। रख ने रे, ओहिठिना सही छै। चोंगा ला काटता पानि पी ला। मलकाइन के जे कहली जल कहि देले रे। कतऽ से काटब? ओना जड़ि ले से काट ना चोंगा, ओहिसँ अगाड़ी। अरे लव सिखा छी रे, हाँ कतऽ से काट ना, हमर बीड़ी लगबै छी ताब। हेतै। तो पीबी रे। तेल लगा दह ना। ऐ गिरा है पैसा काटे जी, कनी गिरा सब ना काट और घुसकाने। कतऽ से काटै? हाँ काट। अरे छोटका मालिक तऽ महाधार हवा छै रे। हे, हमर ससुरारि से ना सुगर के मौसियल छै, साथ में ओते चलते। अरे क्या के आयल छै कि जल वाला? नखरी आले छै, बनेबै ओहिठाम तोड़बै ना अपना। पप्पू मालिक के 4 बेर गोड़ लागबे, अपने दे तू 2टा अथी के दाम। साथ में व्यवस्था भए जेतै तऽ ओते काम चलते, अपने हमरे ठाम रहि जाय। यौ देखियौ यौ, हमरो एगो बनबैके रहै। छुचे के जे कथी बनबै छै? ए कथी के छ तू? हम छियै टोला के, हमरो धान आर सबटा एने से एने छै अथी भेल भऽ कऽ, तऽ कहलहुँ जे हमरा तऽ बाँस कटले छै तऽ बीन देते रहए। देखियौ मलकाइन। हाँ। 10 टका मन बुनलियै या बात क्लियर सफा। 10 रुपए? हाँ। ई ओ 10 रुपए कहै छै, हम तऽ 12 रुपए तोरा देबऽ, लेकिन बीन दे हमरा। सबटा बोरामे के जे धान रखने छियै सबटा मूसा एकदम सबके कुचैर कऽ राखि देलकै। लगातार कामे पर काम छै मलकाइन, परसू किना अहाँके बीन देब जाउ। तब 20 मोन वाला जे छै से हमरा 3टा बीन दिअ। रहै छै ने छोटे छोटे तऽ ठीक रहै छै, जगह सबके अथी करै। 3टा? हाँ 3टा। हेतै मालिक, हेतै मलकाइन, जाउ जाउ। अरे बीड़ी ले रे। तऽ परसू। हाँ मालिक। हेलो रे। ए चोंगा ला मालिक पानि पिए ला चोंगा बाहर के ले छियै, शुरू करबै कहलियै छाहरि में मालिक। 3 घंटा 4 घंटा भए गेलो, कुछो नहि केने छी। मालिक हे। यौ अहाँके नीक करत कए मालिक दिन के हे। काम यऽ बौआ? हाँ? कए दिन के यऽ? तऽ हम ही करै छी से पूछऽ पड़तै ने ओकरे से। मालिक। कए दिन में आइए बना कऽ दए देतै, आइए भए जेतै। सुनू ने, अगर हिनका टाइम लगतै तऽ पहिले हमरे बीन देतियै रे बखान। ठीक छै ठीक छै, डिस्टर्ब नहि करू, काम करऽ दियौ। यौ से हम कहाँ डिस्टर्ब करि रहल मालिक छी? मालिक एकेटा है। काम बढ़बे नहि करै छौ, खाली वएह आँय भेलै भेलै देबो, काम कर ने पहिले, काम कहाँ बढ़ै? अरे रे अरे अरे प्री लब सिखा कऽ लाबि लेने छी। आब देखियौ ने मालिक, रामलाल कोन तरीका से काटतै से देख लियौ। हम मालिक, मालिक हे। कर, हम जाइ छियौ, करि देबो, कर नीक से काट। मकई कनि कनि जल खे मालिक, भूख लगल छै, रातिमे दारू पिलियै मालिक, कहै छै एहिना। कहलियै जे जलखैरो आर बनेबै कि ओहीमे भऽ जेतै? अरे तोरी, अहाँके बाँस काटब हरेक नहि चीज। काटल छै, बाँस रखल छै काटि। 10 टका मन लगत। 10 टका? हाँ। बाँस काटल छै तैयो? देखियौ मलकाइन, हमरा पर काम जे छै से कामे पे काम छै, जौन आनने छै देखै छियै। ए रामलाल। ठीक छै, हम तोरा देबो 10 टके 12 टके जे कहबो, लेकिन हमरा पहिले बीन दिह। अगर एतना अरे। टाइम लगतै तऽ एतऽ छोड़ि कऽ पहिले हमर मालिक सुनू ने मलकाइन, हे ने। हाँ बोलो ने। बेनी छानि दै छै बुझलियै? हाँ। अहाँके काम पकड़ि लेबै। हाँ। अहाँके पहिने बीन देबै, तकर बाद कहबै मालिक के जर लागि गेलै, बेनी छाना दिअ जाउ अबै। ठीक छै ठीक छै, तऽ आइबे करिह दुनू गोटा। माय। काम ए हाँ मालिक, गोर लागि मालिक, गोर लागि, गोर लागि, गोर लागि। हमरो ठीक छै, जाइ छी अभी नाम लेबै। कते पैसा लेबही? हमरा ऑफिस के बेर छै, बुझि जेबै, जल्दी बोल। छीटा मालिक, छीटा के 100 टका दए देबै, एकटा बोतल दए देबै मालिक। बोतल सोतल ले ना 100 टका पूरे भए गेलो लेकिन बोतल नहीं ले हम बोतल नहीं पिए ई सब हमरा मलकन पैसे दे दे मलकन कहो पैसा दे दे पैसा फेर ले गेली आनंद बा ठीके कहै छलै नहि हेतौ तोरा बुते काम कर ठकै ला आबै छै। ठीके छै welcome ठीके आनंदे के बात है हेतै मालिक हम जाइ छियै बेर भेलो विश्वास बुझली नहि ना करे वाला छौ। नहीं मालिक ए ओकरा नहि पटबै बड़ी नहि तोरा के विश्वास नहि करे वाला ठीके कहै छलै ई छौड़ा मालिक कनि बुढ़िया मलकन कनि कनि जल कनि नहि आरो कहियो काटल नहि जल्दी जो ने बुढ़िया मलकन दुनिया के ठीका अरे हमर काम है तो बिना तो का बाजी अभी दे मालिक दोपहर में दोपहर में आता हाँ दोपहर में भए कटा बनेबी दुईटा छीटा दुईटा छीटा बना हाँ आनंद बा के जाइ छियै हम ठीक छै ना? पठा देबो। नहीं मालिक नहीं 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 अपने रहे भए जेतै काज केना करबै हम जाइयो तऽ हेते हेते मालिक ले ले ठीक छै ले हमर बनैए दिअ तऽ हेते जाइ छियै आनंदे के पठा देबो जल खा के ओए अहाँ तऽ जुलूम करै छै मालिक एक जल कैला के बुढ़िया मलकन के पठा ने दियौ टेन बीड़ी डिब्बा देलकै ओ जे अथियो देतै कनि मनि चॉप पठा देबै ले जाइ छियै हम पठा देबो देखली दूर छौ ए तखन तऽ हम आधा काटि देलियै रहए मे एलै हाथ करै लए अने सुन एहिमे कहै छै से कलमे सही छै पानि भरि कऽ आनि कऽ हमरा पियास लगल जो ओहिमे पानि पीबही मालिक एहिमे नीक लगै छै मालिक ओहिमे नीक नहि लागै छै गिलास नहि छै हमरा आरके एहिमे पानि पी मालिक तोरो के कामे एहन करै छी लोक तोरा से हेट करै छौ घृणा करै छौ एहन एहन काम करतै लोक की छै पानि पिए वाला की छै पुरना जमाना नया जमाना मे जी न अरे मालिक ओते नया जीवन जुमनो चाही न जुमै से केना नहि तोरा से बेसी टाका कोई कमबै छै मालिक कनि जल खाइ कने रे बुढ़िया मलकन के नहि देलको अखनी तऽ नहि देलकै भूख लागि गेल छै जान एक रेती ले आ गे भौजी बुझियौ ना हेते मालिक हेते हेते welcome से लाइए नाश्तो पानी हेते मालिक हेते हाँ पहले हम जाइ छियै की हेते छिट्टा बनी रहती है हेते हेते मालिक हेते एने एकटा भैया बात कहब हाँ तोरोर में जते संस्कार छौ हाँ ककरो देखै छी मालिक गोर लागै छै मालिक गोर लागै छियै अरे रे रे तब बठी नहि मोठा पर तो हटा ई संस्कार नहि जेथिन तोरो के टाका पैसा नहि बचबै बुझली ने मालिक देखियौ हमरा आरके मांस दारू अगर साँझ भोर नहि हेतै मालिक हमरा आरके काम करे के शरीरे ने गर्मेतै हाँ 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 अरे पानि भरि कान के ने रे अरे बौआ रे अरे दुनू गोरा खा ले तब कर अरे बाप रे बाप दे दे खाओ में खे खुशी रह क्या बेर दिन में गोरे लागबी अतः अच्छा है लामल काइन पानि पानि भरि कान के ना हेलो बैठ एते मालिक दुनू गोरा एही में खा लिया ले बे। भाइये छी ना हाँ दुनू भाई छी नून मरचा देना छौ भए गेल। मरचाइ के और है तो कथी माल मलकाइन हे हमरा बड़ दया लागि देखै छी बाँस काटलकै पानि पियल जो एकटा गिलास आनि दी पानि आबै छै दया बोतल लए कऽ जो आनि दे खो खो कहलियै रोटी में की सकते तऽ भाते नेने एलियो हेते मालिक बीड़ी डिब्बा मलकाइन दिए तो ना अरे या ने जल्दी संता रे चल एलियै आ भैया सब पैसा नहि ने ठगली दारू तारू पिए ला हे ले ले दे पानि दे हे एगो ले नहि पानि पी पानि एगो बाबू ई बाँसे बोतल आनि देली उ कोन बोतल छियौ रे ओहि सबके भाँज बुझल छै छोड़ि दे हे देखी देखी एहिमे स्वाद आबै छै एगो बढ़िया बढ़िया आनंद आनंद लगै मालिक छै। कहाँ हमहूँ पिए छियै एक बेर नहीं हाँ नहीं आने मालिक पियो आने आइ लान हम नहि छुबै छियै ला। पप्पू मालिक देखते हमरा गारि पड़ती हमरा नहि पड़तै ला नहीं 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 मालिक नहीं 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 है ला न हमहूँ पिए भैया छियै। एहिमे पियू ना एहिमे ए ला न बोतल आनि पिए देने छियै। पियो न ला न हमरा सनक आदमी पढ़ल लिखल आदमी नहि अगर ई समाजके छुआछूत प्रथा हटेतै तऽ के हटेतै मालिक अखनियो हमरा आरके काम पर जाइ छियै तऽ जे दऽ कऽ जाइ छियै ते दऽ कऽ लोक सब नहि जाइ छै मालिक अब कर्मे में कहू तऽ हमरा कोख में जन्मलियै मालिक हमर कोन गलती छै खा ने दाइ काम करते तू की कहै एली कुछो ने कहि लेलियै। बंगाबै छी तू एहि सबके बात करै छियै एगो चलू आबै छी बात चल करै छै ने रे कहाँ उ देखऽ दे एक बेरी देखै नहीं छियै। मालिक है मलकन बैठ ए नहि रह ने रे खा ने दाइ चल ना आबै छियै के झ झ किया तू करै छी काम बरदाबै छी बुझली खाइ छियै तऽ हम बरदाबै छियै उ खाइ छै गप करै छै बेटा खा ने दाइ छोड़ दे चल जा। बात करै छियै दोस्त दो ने हमरा देख के किया झड़की होइत रहै छौ काम बरदाइ छै बुझली माय चलि गेलै एहि सबके जब तक कान देखऽ दे ने कने अरे मालिक नहीं पीऊ ना नहि स्वाद पियू देखै ना। छियै केहन होइ छै मालिक हँ हमरा आरके तऽ करम कपार छै पड़ल छै मालिक तुम कोई में जन्मलियै हमारे में कोन गलती छै कोनो गलती नहि छै आब सब युवा जते पढ़ल लिखल छै ने सब छुआ पर ई जे प्रथा चलि रहल छै एकरा हटेतै तोरो को दुनिया बदलते टेंशन अखनिये नहीं ले। तलिक मालिक अंगना जाइ छै ने ओतै से अथी लार फेंक दै छै बैठे ले कहू तऽ। बड़ सुआर छियौ लेकिन ले जाइ छियौ हम हमरा घर से रे। बजा दे, खिसियेबे कर ए रामलाल, अरे हाँ मालिक। ई छोरा कथी करै छौ? ओतऽ बैठा के रखने छी कहि ले। बैठल रहियै, बात करै छलियै भैया। हैं? बात करै छलियै। मालिक हे। डिस्टर्ब करबी तो सब लग नहीं रहबी तऽ काम करतो, रहबी तऽ काम नहीं करतो। चल तू चल। पैसा तैसा नहीं दिह काम दारू तारू पिए ल। हम नहीं देबै, जो तो अपन काम कर। आह, बड़ी स्वाद लगे। बाप रे, रामलाल कहलहुँ ने भैया। देखिए मलकाइन कते दै छै तरकारी तरुआ। रामलाल भैया नमस्ते नमस्ते। बाप रे बाप, मलकाइन गोर लागै छी, गोर लागै छी। गोर लागै छी मलकाइन। हम तऽ छोट छी तोरोड़ से ना, तऽ हमरा कने गोर लागै छै। मलकाइन छै ना। केना छै समाचार? ठीक है मलकाइन, ठेक भी नहीं ले लिए यो। ए। अहाँ जे जन्म लिए मलकाइन, हाँ, भोज करने रही सब पता हम उठेने रही। छोट में जे अहाँ मलकाइन गुड़िए जोका लगैत रहिए, अखनी तऽ अहाँ पुड़िए जोका लगै छियै। हम पढ़ै लए बाहर चलि गेल रहियै ना। कथी में पढ़ै छी? एमबीबीएस करै छियै। एमबीबीएस की जे संधारी? डॉक्टर डॉक्टर। मियाँ बीबी बच्चा सही। नहीं। मियाँ नहीं। बीबी बच्चा सही। एतऽ सुनो, एतऽ सुनो। नहीं नहीं नहीं, डॉक्टर करै छी, डॉक्टरी पढ़ै छियै हम, डॉक्टरी। बाहर कते टा के मोबाइल छै रे। हाँ, हमर साथी फोन केलकै ना। और कहियो केना छै समाचार? मलकाइन। हाँ। भैया 2 मिनट खा लेलियै, हाथ अच्छा, दे अच्छा, दो। खा खा। ले खोज टेका। तब कैसे गरीब जीवन जाओ। हे, ई साड़ी लिया। ओहि दिन अहाँके कनिया आयल रहे सूप दै लए, तऽ कहलकै ये कनिया, अगर कोनो ये मलकिन तऽ एगो साड़ी दिअ। तऽ ओहि दिना नहि एना रहे। सुना कच्चा, एही में पीबा तऽ की हेतै? एही में पिए ने, बोतल में नहि पिए। यौ। मलकाइन एहिमे कनि सुअदगर लगै। बाँस के अहाँ टोटी में किया पानि पिए छियै? देखियौ, सहिए कहै छै, केतनो अथी करै अरे छै बौआ लेकिन रे, जाइत जे और छै भात से- ले जेबही? मैया, ई देखियौ बाँस के टोटी। एकटा बात भैया, कहता एना सुना। हमरा दुआर में काम करे ले तोरा के बरदाबै ले आबै छी? नहीं, हैं, भैया। काम करतै खेलकै आ कि वएह गपे बचा रहल? हिनकर कनिया गेल रहे सूप लऽ कऽ, तऽ कहलकै रहे कि एगो तोरा साड़ी दे। दुआर पर जेतौ तऽ अपन दिहे ओ ने दे, जो काम करे देबही ने तोरा आरके। ओकरा देह पर तऽ एकटा गंजियो छै, तू उघारे छ, तोरा कपड़ा नहि छ। तऽ दे ने, दै एकटा बा मत लगै की छौ। बात है, एकटा दैये देबै तहिया लइए। हमर हमर ई जैकेट ला, तू लगाबिहे। ममत लगै छौ, दै एकटा। हला ई जैकेट। हमरा तऽ नहि दे, हमरा छोड़ा के हेतै। गो भगवान गो। अच्छा, गोर नहि लागल। ला ई चश्मा गो तोरा से कते हेतै। नीक आदमी, चश्मा हमरा दियौ ने। भाइ तोरा देलकौ। ए, हमरा हम लगेबै तऽ नीक। हमरा छोड़ा के नीक अच्छा लगै। सुन कच्चा। केस नहि छै, नीक लगतै। अरे तू तऽ डोतिये जोखन लगै छी यार, केना ने केना लगै ले। मालिक के हमरा देलियै ने मलकाइन। अच्छा, दुनू गोरा लगा दुनू भाई लिअ। ए, मेला जा जो लगो हमरा तऽ हम काम जा हुआ जाबी दे की? जो दुआर पर से जो। ए संतारे बिहरन जोखन लगै छै रे। ए, ई जैकेट लगा लिअ। ए, भेलै ई जैकेट जो ने, नये हम ई किनने सब छियै, इएह काल्हिए ताकै छै जे के गप में लगाते, हमरा काम नहि होइ छै। जो एकटा उ छौड़ा और- चलि और आबै छै, सब उ ठीके चलि छै आबै ना? छै। ठीके छै ना और सब? मलकाइन ए। हाँ। नुआ कपड़ा रे पी ले रे। एकटा ओतऽ फेकल छै, एकटा साड़ी लिअ कनिया ले। एतऽ राख ने दै, जा ने। नीक ले ए, लेकिन हे जाय चले। हमर काम बढ़ जाइ छै ने। ए हमरा तऽ माय, पैसा काम लगै छै, लगै। खेनाइ लगै छै। मलकाइन बीमार भए जेबै कहियो, बूढ़ भए जेबै तऽ हमरा इलाज कराउ। हम करबै इलाज, हम रामलाल करबै। नाथ के रामलाल। काम करे के चस्की छै, आबै छै दुआरि पर बरदाबै कहलक जा की? हमर काम हुआ लगै छै। केन हमरा सब आबै छै हे छै ने बखारी बरदाबै। बखारी बीने देम हमरा तीनटा। बात कर ने रे। भए जेतै। भए जेतै ने केन जे हे, सबटा धान हमर मुस कुचरने जाइ छै। अच्छा, कतर न जाइ छौ तऽ पहिले हमर काम हेतै ने तऽ लए जियै जो। ठीक अखन छै हमर भैया। काम करे रे पकड़ पकड़ बुढ़िया पकड़। तखनी से चलू, जाइ छी। काम बरदा के हमर राखि देना ये। रे बौआ, 10टा लोग ओहिना एतै, पहिले हमर काम कए दे आ जकर जकर मन हेतौ तऽ करतौ, तऽ वएह कामे करै छी ने। मलकाइन देखै ने चश्मा अहाँके अच्छा बेटी के। चश्मा राखि दे आ काम कर, कनी नेत लगा के काम कर। 8 टका मने लेना छा आ गप में लागि जाइ छी। लोग रहै छै तऽ काम करै छै आ नहि तऽ बात कर, ओकरासँ बात कर। ए, मलकाइन। एना देबतो छोटका तऽ भगाइए देतौ बड़ देबी तऽ। जाओ मलकाइन जाओ, खाना बनाब, दू तीन टा तरुआ कए दे। कथी छक्का में हम यजमान छी तू? रे उ काम कर छै, तू की करै छी? हम सोझ करै छियै बाँस के। सोझ करै छी। जल्दी जल्दी कर, अखनी 70 मन के ठेक बुनै में 8 दिन लागि जेतै। कहिया सटबै मुनबै तऽ हम ओहिमे धान संसार हे राखबै। एहिठिना ई लटकाबै छी तऽ केना के लटकाबै छी रे? तऽ जम्मे न लगे ए, तऽ केना चल, चल, खोजतै? काम कर, आ तऽ जल्दी, हमरा जल्दी। लाबऽ ने हमरा। मलकाइन हे दे, गाँव अरे, में नहि लागल रह। हे दे मलकाइन। हे देख अना के ई पिन्हियो लेबै आ भए जेतै अन्ना के देखी कपड़ा पहिरने छै ने अभी तऽ अन्ना के भए हे लेटर ला, लेटर ला। सरका। छोड़ दे, एकरा कर्जा खेना जे जखनी एतै तखनी बुनबै। खाना बनबै दही ने। ला सलका दै छियौ। दोपहर में एके बेर में हंसू देबै। फेर ओनो भरा जायल छै ने। रे साँझ के जा पर समता। हाँ। एहि बगल रे लड़का मालिक के देखै छी रे राधा। बाप रे देखै छी रे सुटरे जोकान लगै छै। ई एक बेर टेस्ट करते केना होइ छै। तू पिन ना। लेकिन है साँझ खिना दे दियो हमरा छोड़ा गए उ। मलकाइन कते नीक छलै देखेबे रे, जेना लगै छलै हिरिनी जकाँ लगै छलै रे। ल अरे उल्टा ने पिन्हा गेलै। कहियो बाप जनम पिन्ना छी एहन जके? अरे एक दिन हमर छोड़ा पढ़ल लिखल छै, ओकरा पुतन नीक से पिन्हा लेते। रख ना। जंगली बादशाह के नाम नाती नाच उठा दे गोपी जन के। अच्छा। हाँ है छै। अबे मांगी चांगी खैया दुलारुआ, अरे बहिन के दुआरिया मती तू जइया न रे। यही वाला सुन न भैया रे, सुन बे सभा के लोग, ए नहीं रे राज भैया एही आंगन। है मलकन आवे दे दुला। गलती गवा ले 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 जल्दी चल। कदा पकड़। चाल बजे निकल। हे सुन ना। हाँ। एकर पेनी छानि दे के छै। अहूँ मलकाइन जे एतो आबे दे दे आप आ तकर बाद जे छै तू पेनी छानिया, हम ओकर काम गछि लेबै, ओकरो फंसा देबै, एकरो फंसा देबै, रस रस काम करबै आ दारू साँझ का खर्चा। छानि देबै तऽ काम ककरा से करतै? बात बता, हमरो रे लिए ते कोनो वाला काम करतै। हाथ मिला। मलकाइन आबे दे दो, मलकाइन ललका नुआ वाली। हाँ। आ मालिक एतो, पप्पू मालिक एतो। हाँ। हमरा देखे झड़ा फिरे गेलै। अब बेसी खाना तऽ फिर भी तऽ केना कहबै? है अब चलि एबै ना, ओकरो काम गछि लेबै ना। यौ नहि सुनै छियै? हम मलकाइन ये भए गेलै। की कहूँ, हमर साउस कहै छै कि जे तू कतऽ जाकऽ फंसा देलही, तू नहि अयथिन उ, नहि तऽ देखै छियौ पुबारी टोलामे। अरे बा जा ना तू, हम तऽ पहिले ना। सम्हारि लेबै। अरे सुन। चलू। हम जाइ छी, सामान सब सबटा राखि देबो बुझली। हाँ। हमर कहीं कहै छै जे काम हम छानि देबै आ तकर बाद चलि आबै छियौ। अगर पप्पू मालिक ये तो तोरा लव सिखा जो मारि कऽ भगैयो ने दो। कहियो झड़ा फिर गेल छै, हम एबै गोड़ तोड़ लागि लेबै, मानि जेतै टेंशन। चलू, पहिले हमर बीन देम तकर बाद हिनका तऽ जे छै से बहुते छेबे करे रखै लए। चलू। अरे बीड़ी साले रखबी कि नहि देबो? लए कऽ जा, लए कऽ जा। असगरे से है तऽ हिनको ने चलू ने। नाम रामलाल नाम चलि छै। जेबै एहिठाम से तऽ दुनू से भाय। कोइ ने करे छै मलकाइन कमाल। हाँ। से करे छै रामलाल मरी। से तऽ अहाँके नाम बड सुनलो। चलू, अहीं बीन देब। संता रे ए। हाँ मालिक। भैया कतऽ गेलो रे? भैया झाड़ा फिरे गेलै। हैं? झाड़ा फिरे गेलै। झाड़ा फिरे गेलो? हाँ, लागि गेल रे बड़ी जोर से, तखनिये से कहै छलै, कहै जा जा। काम कहाँ भेल छौ रे? ए काम भए जेतै मालिक, टेंशन नहि करू ने, साँझ धरि भए जेतै। ले आबै छियौ हमे। हेतै आइ तऽ साँझमे चलतै। ससुरारि सियल छै एकदम, आइ दुनू आदमी खोप के खेबै सुगर के मांस आ रातिमे चलतै। आह। संता रे। हाँ हाँ मालिक। रामलाल भैया कतऽ गेलै रे? ए झाड़ा फिरल गेल छै। झाड़ा फिरै लए गेल छै? हाँ। रे अखनी झाड़ा फिरे वाला टाइम छियै? झाड़ा पूछि कऽ आबै छी, कखनी फिरबै टाइम देख कऽ। तू सिखबै छी हमरा? कहै तोरो छियै के राजनीति हम नहि बुझै छियै रे, के बुझै छै से कहन। हम कहै छलियै माय का भैया के बात नहि बुझै छलै। हम देख काम करिते छै, नहि तऽ दुनू आदमी मिल के जेतै झाड़ा फिरै लए। तू झूठ बाज चिन्है छी तू हमरा? बड़ दयालु छियै तऽ बड़ खराब छियै हम। तोरा लागै छौ भैये टा डेंजर छै? तू चिन्ह नहि छी कतऽ गेलै? चल। सच सच कह। झाड़ा फिरल गेलै। झाड़ा फिरै लए गेलै? कहबी कि काटबो? कह कतऽ गेलो। एकटा भौजी आयल छलै गाम के ना, ओकरे लग चलि गेलै। कहलकै कनि ओकरो सहयोग कए दे, बुनि दे। मैं गे सुनली, उठ, काम छोड़, काम छोड़, हटा बस ता निकल। की भेलै रे, की भेलै? काम कतऽ गेलो रे? करै छौ। एकटा साड़ी देलकौ तू, जखनी आयल रहै एगो महिला, ओकर काम करै लए चलि गेलै। उ चल दोसर गोटा के काम करेला। हाँ। हे देखी भागलै, देखली एकर एक काँटी दबिया ई की कहै छै, राखि ले, बुझली? हाँ। एतऽ चल, ने ला दबिया। एकरा देखा दै छियै हम। या तऽ तू काता ले ल ई या ना तब।